के साथ हम नहीं रहै छलहुँ, अहाँ अकेले घूमै छलहुँ मेला में कि नहीं घूमै छलहुँ? हम तऽ देखै लए नहीं आबै छलहुँ। हम एते नहि खुश छी, एते नहि खुश, कुछ मांगऽ के मन करे है, देबै? देबै किया नहीं? हमरा एगो बौआ दऽ दिअ। अरे तोरके अब देबो जे है लाज एते वाला। लोग के सामने में एहन बात कहै छी हमरा? अरे अपन ना सही, कम से कम कोनो दीदी से उधार लऽ लिअ एक घंटा के खातिर। ओ हाँ। यानी कि उधार पैंचा मांगि रहल छियै? हाँ। बुझी, हम तऽ कहलियै अहाँ अखन कहै छी हमरा बौआ दैया। साफे, लेकिन अहाँ बकलोले छी, कनिको बुझे सूझे नहीं आबैया। अखन नया नया शादी भेल है, अहाँ छोड़ के चलि जाइ छी काज पर, हमरा अकेले मन नहीं लागैत रहैया। अरे क्या कहते हो जी, अरे फौजी वाला बात है ना, हमको जहाँ पे ड्यूटी मिला है वहाँ पे बहुत सही सलामत हमको ड्यूटी करना पड़ता है। लेकिन अगर नहीं करेंगे तो हमको नौकरी से निकाल देगा ना, नौकरी का सवाल है। लेकिन फिर भी अहाँ के काज के साथ साथ कनियो के देखऽ पड़त, वरना आइ काल्हि के जमाना तऽ अहाँ जानै छियै। अगर नहीं जानै छियै तऽ कनि पूछि लिअ हिनको सबसे, पूछि। पता चलि जायत कि केहन युग जमाना छै। ओ से बात छै। कहे नहीं है, सावधानी हटी दुर्घटना घटी, सएह वाला पैर भऽ जायत। तऽ लेफ्ट अहाँके लेफ्ट साथे left right left right left left right left right left right left left right left right left right left left right left right left right left. Chunalal sir. जय हिंद। जय हिंद सर। क्या बात है सर, क्या बात है? सर बात ये है कि अचानक आए हैं हमारे घर पे। बॉर्डर पर से लेटर आया है। बॉर्डर पर से लेटर आया है? हाँ सर। अरे काहे का लेटर? अरे मैडम काहे का लेटर आया हम बता देते हैं। बॉर्डर पे बहुत मच्छर हो गया है, जितने भी छोटका छोटका ऑफिसर सब है ना, सबको काट काट के मलेरिया कर दिया है। वो मगर जो अगरबत्ती बांटने वाला कोई नहीं है, इसीलिए आपको बुलावा आया है अगरबत्ती बांटने के लिए। पूछिए। हाँ, हमर घर वाला जाकर अगरबत्ती बार के मच्छर भगैथिन? हाँ। यानी कि अहाँ के कहऽ के मतलब हमर से ऊ काम करे छै? अरे मैडम, और वैसे भी 1 दर्जन जो मुर्गी है ना, हाँ। सब अंडा देती है। अच्छा। ऑमलेट बनाने वाला कोई नहीं है। हाँ। इसलिए अंडा भोर हो गया है, बच्चा हो गया अंडा में। माय गे, हाँ यो। आय। अहाँ तऽ कहियो हमरा कहबो नहि केलियै कि ओतऽ मच्छर रोमै छियै। आहि रौबा। आय। अगर इहो बात अहाँके हम कहब? नहीं नहीं, अगर कह दीतियै तऽ 2-4 गो बेना हम दऽ दीती। अगर अपना घर में नहीं रहते तऽ दीदी बहिन सबसे मांगि लीतियै, कहिया काम अयथिन, देबै ने बेना ये? अरे बेना के जरूरी नहीं पड़े छै ओतऽ। तऽ? अरे कछुआ अगरबत्ती बारि देलहुँ। हाँ। अपने मच्छर सब भागि गेल। ओ। आ नहीं भागल तऽ गमछा लऽ के हौंक देलहुँ सबके। अरे तऽ हमरा दुकानो देखल छलै हँ ना, तऽ दुकान पर से हम अगरबत्ती आनि दितहुँ। सर विलम्ब नहीं कीजिए, आ सुनिए ना, बहुत सीरियस मामला है। उधर सार के बेटा है ना पाकिस्तान वाला, उसको मिर्गी का दौरा आता है, घड़ी घड़ी में हमला करने का चला आता है। सर। हाँ। कृपया करके बैठिए तो। हाँ बैठते हैं। अरे अब उलट गए। यौ बाप सर जी, रे। सर जी यौ अहाँ किया गान मुड़िया कऽ देलियै यौ? अरे हमको चक्कर कैसे आ गया था? ओ, अब अहाँ बीपी के गोली नहीं खेलियै? आह क्या कहते हैं सर, टेंशन में हम बीपी का गोली हम खाए थे, मगर नाक में है निकल गया। सर हमरा सही सही यहाँ बताओ, आखिर अहाँ सब चाहे की छै? हमर घर नहीं बसै, हमर घर शादी बच्चा से पहले उजड़ जाए। अरे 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 घर अहीं सब कहियो, नया नया शादी भेलै हँ, एकोटा चुन्नू मुन्नी गोदी में नहीं है, आ हमर स्या जे हमेशा एना बहरा रहथिन। आप अपना स्या को भेज दीजिए, चुन्नू मुन्नू हो जाएगा। हाँ बिना स्या के? अरे 5G का जमाना है, गूगल से डाउनलोड कर लीजिएगा। यौ सर जी यौ, हम अपना कनिया नंग हम रहबे नहीं करबै तऽ केना बच्चा हेतै? इएह कनि कहि दियौ ई मनसा के। देखिए आ लेटर जो आता है तार कैसे भेजते हैं, तार वैसे ही भेज दीजिएगा। सर हम तो कहते हैं कच्छा भेज दीजिएगा। हाय हाय हाँ। केहन बात बाते हैं। यौ सर जी, हाँ। हमरा पे दया करू, कनिको हमरा से माया करू, हमर स्या के छोड़ के चलि जाओ, हम नहीं जाय देबै अपन मैडम दूल्हा के। जी आप हम पे माया कीजिए और दाया को चूल्ही में रखिए। सर को जाने दीजिए, नहीं जाएंगे तो मच्छर बहुत हो गया है। तऽ ठीक छै, साइड में बैठो, कनि से सब बतियाइ छी। अच्छा। जाओ। आइयो तो सही में यहाँ चलि जेबै? बुझियौ, अब अचानक बोला हट सुने चलि ला एलै तऽ रे। बाबू। बाबूजी। के एलै हँ? आ की कहै छा बाबू? अरे बॉर्डर पर से बोला हट एलै हन, हमरा कहै एखन के एखन चलै ले। की करिए, जाय जाइए पड़तै आब तऽ। छुट्टी लऽ के नहि आयल छली? हो बाबू, छुट्टी लऽ के तऽ आयल छलियै। आब की कहै छा, अरे फौजी छियै ना। कखनो बोलाहट चलि एतै। ओने तो फौजी भाई सबके कखनो छुट्टी नहि रहै छै। मेला के दिन छलै तऽ छुट्टी नहि रहितै ने। बाबूजी, अब यहाँ समझाथुन। हम कतबो कहै छी तऽ हमर बात नहि हिनकर बेटा सुनै छै आ ना ओ सरजी। कहै छै कि जाय पड़तै। सर जी। हाँ जी दे बाबूजी। दीजिए ना सर। क्या? दुए दिन के छुट्टी दे दीजिए, संभाल लीजिएगा। अरे क्या बात करते हैं, यहाँ तो 1 घंटा भारी पड़ रहा है, अब 2 दिन को कह रहे हैं। पता है मच्छर काटने से कितना ऑफिसर मर गया है? जनसंख्या खत्म हो गया है। कितने दिन पर आया है तो कम से कम घर वाली का घुमा देगा। देखिए, आप ससुर है ना उनका? हाँ। आ सर का बाबूजी है ना, तो ये मेला लगा हुआ है, जाके वहीं में घुमा दीजिए, समझ गए? हाँ। आ सुनिए ना, जाइएगा तो हमारे लिए पान लेके आइएगा। पान लेके? हाँ, सवेर सकाल पान खा के पान खा जाएंगे। आपको मिलता नहीं है बॉर्डर पर 500? अरे बॉर्डर पे कहाँ मिलता है पान खाने का, नहीं पान खाने का। हाँ, गाँव में मोहल्ले में खा के बाबा। जाते हैं। हाँ बाबू। की करबी हे? आब तऽ जाइए पड़तै कहलहुँ। जाय के तैयारी करू ना। जाय के तैयारी? हाँ। पक्का जेबे करबै? तऽ अब की करिए, अब जब बोलाहट चलि आयल है, कर्नल साहब के आदेश छै कि बाबूजी। हम अखन के अखन अइए तऽ जाइए पड़तै। एक मिनट, कनि साइड हटि जाथुन ना, हम 2 ठीक मिनट है कनिया, बतिया लिया। से हा तो छोड़ कऽ चलि जेथिन तऽ बतिया तऽ पड़बे करतै ना। सही में चलि जेबै? हाँ, चलि जा ला, देख लेलहुँ। जाइ छियै? हाँ, हमरा जाय दिया। हाँ, फेर हेतै तऽ अगिला साल हम चुम्मा से जतरा बनै छै कि दही से जतरा बनै छै? बाबू तू हाँ, लोग सब देख लेलको कि नहि देख लेलको से? तोरी भला के नहि, तोरो एखने एंट्री करे के छल। हाँ। केना ने हम करियो? चुम्मा से जतरा नहि बनै छै, दही से बनै छै जतरा। तोड़ के हौ, उ पहिले दही खा के जतरा लोक बनबै छलै, आब तऽ बुझा 5G के जमाना चलि एलै। हाँ, आब तऽ हेलो। चुम्मे से जतरा बना लै छै लोक। लोग सब तऽ बुड़बक बनेतो ने रे। बाबूजी, हिनका कुछ बूझे नहीं आबै छै। बूढ़ भऽ गेलखिन लेकिन दिमाग कनिको नहि छल। कथी? जब पता पता छन हिनका कि घर में बेटा पुतोह है तऽ हर हरा के घुस जाइ छथिन। शरम नहि छन? गलत करते के केना ना भूल जाइए। और बात करे छथिन जतरा के। तऽ आइ काल्हि के कनिया मनिया चुम्मे से जतरा बनाबै। देखा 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 देखा। सही। दही से जतरा बनै छै। अगर ओहो से नहि होइ है तऽ वीडियो कॉल पर में जतरा बनै है। देखा, उनके सोच रहे छै। अरे सही कहै छियनि, हिनकर पुरना जमाना गेलन। हाँ। तऽ नबका जमाना में चलबै। हाँ, तऽ नवके जमाना के छै तऽ नवके जमाना में ने चलबै। सही बात कहै छै अगर हमर कनिया। ई आ हिनकर बेटा इजाजत दऽ देथिन तऽ हम अखन तऽ हॉट पैंट पेन्हऽ लगबै। देखा, हॉट पेंट पहनते आ जे कहबै से हमर बेटा खरीद देतै ना? तऽ खरीदतै नहि, दुल्हा छै हमर तऽ खरीदतै नहि। खैर, जाइत कला में किछु किछु नहि करथुन, जाइ छथिन। हम कहाँ किछु किछु करै छियै? देखलियै कनि खराब गप टा बाजि देबै। बाबू। हाँ बौआ। कहलिया तोरा कि हम तऽ जा रहल छियै बॉर्डर पर, हमरा कनिया पर ध्यान दिह, कोनो तरह के दुख तकलीफ नहि होय। हमरा कनिया के जे भी चीज कोनो घटतै, खटाक सन आनि के दऽ दिह। बौआ, तू जाइ छै तऽ हमरा के केना ये? साफे बकलोले छी की, साफे बकलोले छै, कनिको बुझे नहि आबैया। आहिरो बा। आइयो अहाँ जे कहै छी अपन बाप के हमर कनिया पर में ध्यान दिह, जे भी घटतै से आनि कऽ दिह, जे चीज साँग आनि कऽ दऽ सकै कि ससुर आनि कऽ दऽ सकैया? कोन एहन चीज छै जे हमर बाबू नहि आनि देतै बाबू? हाँ बौआ। अगर कोनो एहन चीज कहता आनै लए हमर कनिया तऽ आनि देबहक ना? हाँ, हम आनि नहि केना देबै? पेटिए से खरीद के आनि दिह। जे कहतै से हम आनि देबै। देखियौ, हमर बाबू तऽ नहि। रिक्स लै छै। हाँ हाँ। अरे नहीं, हमरा तऽ सेहा बुझाइया। अरे उ धिया पुता वाला बात छै तऽ उ तऽ हम एबै तब ना हेतै। हाँ, हम दै छी। हम तब। टाइम देब अहाँके ठंडी महीना में। हाँ। हाँ। पूरा ठंडी बिता लेली, कहली गर्मी में रहबै, बरसात में रहबै, आ फेर से जा रहल छी। नहीं नहीं, अगला साल एबै ना ठंडी में तऽ यहाँ के जरूर हम धिया पुता देब। और कहला से कहै छै नहि मुँह सा मुँह ने मुँह तीन कोनबा छैती। दुर्गा पूजा छोड़ि के फेर से जा रहल यऽ, जा रहल यऽ। जे मन में होय से करू ने, हमरा कथी कहै छै? भागा जाके हम राम मारबा हिंद भागा। चुनालाल सर। हाँ हाँ। जल्दी कीजिए, ट्रेन का देरी हो रहा है। तैयार नहीं है। तो हम छूट जाएंगे या ट्रेन चला जाएगा। सर तैयार है, देखते नहीं है, बैग टांगे हैं। हाँ, जल्दी कीजिए, जल्दी कीजिए। हाँ, कहलाओ। हाँ। आब तऽ जा रहल छी। तो जाओ ना। ओरियाते तो रहब। हमरा कहला पर रुकै वाला थोड़े छी अहाँ। आ सुनू ना। हाँ। हम जे आब आब ना तऽ यहाँ ला ओतै से एगो ग्लूकोज के डब्बा आ एगो हॉर्लिक्स के डब्बा लीने हाँ। आयब। मालूम पड़तै एहन गर्मी में हम पियासे मरि जेबै। बुझिए। हाँ, भऽ जाब अहाँ रवा। हे। हाँ। केहन बात कहै? ओहो सने होय, अहाँ नहि समझै छी अहाँके तऽ कहि दियौ ने, केकरो हाथे हमरा पोसिया लगा दियौ ने। बुझियौ, अरे दोसर के हाथे हम अहाँके किया पोसिया लगायब? कोनो माल जाल छियै यहाँ जे पोसिया लगा दियै? करनी अहाँके तेहने यऽ तऽ की कहू। बौआ रे। बाबू। बॉर्डर पर जे आई के तो बच के नहीं है। हेलो। बंद गोली सब चलतो तो पुआर तोर में घुस जाइए। बाबू, ओते हम होशियारी से रहै छियै। तू मर जेबी तो हम ठीक है की करबे? सही बात कहला, अगर हम ही मर जेबै तऽ तू मरबहक तऽ मुंह में के ऊक लगेतौ? हाँ। क्या कर दियो बौआ, बचिए के नहीं है। बाबूजी सही कहै छथिन। अरे हिनका सबके की है, अपना अपना कोठा में रहै छथिन और अहाँके दऽ दैया काज पर। ओतऽ जे अगर बाई चांस हमला भेलै तऽ हमर घरवला के जान तऽ चलि जेतै ना। कोई बात नहीं है, दूसरा खोज लीजिएगा, नहीं तो सर हम कुमारे हैं। पगलाइए गए हैं आप, जाइए यहाँ से। आ देखियौ। देखो। गोसाई के कोनो बात नहीं छै। अपन सुरक्षा अहाँ खुद करब। हाँ हाँ। अगर कखनो एहन तरह के बात भेल, अच्छा, कतौ कात में जाकर कोनो बिल में घुसि जायब। ए, हम नाइनटा के छेबे छियै ना, खिखीरे के बिल में घुसि जाइ छै जतऽ जे गोली आ बम चलल। हाँ। हाँ। तब तऽ अहाँ बड़ा होशियार छी, सही बात है। हाँ, हम बड़ा होशियारी से ओतऽ रहै छियै की।